आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यूहन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। यूहन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। मरथा के आश पुरेलो। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनक अहाँ इम्हरो नजर फेरो, कनक अहाँ इम्हरो नजर फेरो। जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत। दुखक काल मे के हमरा सेवत, दुखक काल मे के हमरा सेवत। सत्यक बाट देख ल चलू हमरा, सत्यक बाट देख ल चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन एहि अध्ययन क्रम में हमरा लोकनि 8 अध्याय के 9 पद सँ लऽ कऽ 23 पद धरि देखब। पद 9 सँ लऽ कऽ पद 19 धरि हमरा सब देखै छी जे जब जत्था बेबीलोन सँ आयल छल, हुनका सभक हाग्गै और जकरिया भविष्यवक्ताक भविष्य क्रमक सुनवाई करहिन और ई बात हुनका सभक भविष्यक नीक परिप्रेक्ष्य में सुनेबाक रहनि और हुनका सभक आज्ञा पालन सेहो करबाक रहनि। ई बातक लऽ कऽ ने जे ओ सब किछु इसरायली सभक अपना संगे अनने छलाह, ओ सब आज्ञा पालन सँ बचि जेताह से ने, अर्थात केओ आज्ञा पालन सँ बचि कऽ नहि जा सकैत छथि। ई बातक हमरा लोकनि एहिठाम एहि अध्याय में देखैत छी। हुनका सभक तऽ हाग्गै आ जकरिया भविष्यवक्ताक सुनबाक छलनि, किएक तऽ ओहि सब में ओहि काल में वएह दुनू लोक रहैत। सेना के यहोवा एना कहैत छथि, अहाँ एहि दिन में ई वचन ओहि भविष्यवक्ताक मुख सँ सुनैत छी जे सेना के यहोवा के भवनक नींव देबाक काल में, अर्थात मंदिरक के बनेबाक काल में छलाह। जकरियाक पोथी तकर 8 अध्याय तकर 9 पद एहि बातक कहैत अछि। ओ सब भविष्यवक्ता छलाह, हाग्गै आर जकरिया। ई सब तऽ ओ रहैत जे यहोवा के भवनक बनेबाक काल में इजरायली सभक हौसला बढ़ा रहल छलाह। ओ नव आगंतुक इजरायली सँ जे जत्था आयल रहैत बेबीलोन सँ हुनका सभक ओ उत्साहित कऽ रहल छलाह। दोसर गप मे इजरायली के जे जत्था बेबीलोन सँ आयल छलथि हुनका सभक उत्साहवर्धन कऽ रहल छलाह जे यहोवाक भवन बनावे के साथ हुनका सभक साथ दियौक। आब जे हुएक ओ सब मदद कयलथि। एना हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर के भवनक बनाबय मे, अर्थात परमेश्वर के भवनक बनाबे में ओ सब बड़ नीक रीति से हुनका सब गोटे के मदद कऽ रहल छलाह। ओहि दिन सँ पूर्व नहि तऽ मनुखक मजूरी मे भेटैत रहनि आ नहि पशुक भाड़ा, मुदा सतेबाक लेल कारणे, अर्थात सतावल गेलाक कारणे नहि तऽ आबे वाला के चैन भेटैत रहनि आ नहि जाय वाला के, किएक तऽ हम सब मनुख सँ एक दोसर गोटे पर चढ़ाई कराबैत छलहुँ हेँ। जकरियाक पोथी तकर 2 अध्याय तकर 10 पद के पढ़ि कऽ अहाँ एहि बातक सत्यापन कऽ सकैत छी। एहि दिन सँ पूर्व मनुखक हुनक मजूरी नहि भेटैत रहनि आ नहि तऽ एहिसँ पूर्व पशुक लेल भाड़ा भेटैत रहनि। दोसर शब्द मे, किएक तऽ ओहि काल मे देशक आर्थिक दशा मे बेरोजगारी बड पैघ आबि कऽ चढ़ि गेल रहैक आ नहि तऽ हुनका सभक लेल कोनो प्रकारक शांति नहि रहनि, किएक तऽ हम सब मनुखक एक दोसर गोटे सँ लड़बाक लेल मोन बना देने रहतियनि, अर्थात हुनका सभक लड़बाक लेल ओ सब मोन बना देने रहनि। और हमर देश में तऽ लोग वास्तव में परमेश्वरक बिसरा देने छथि, एहि बातक बहुत लोग मानैत छथि। प्रभुक एकटा महान दास अपन देशक प्रति एहि अभिव्यक्ति के दैत छथि कि निश्चित रूपेण हमर देशक लोक हमर परमेश्वर के, जे हुनक वास्तविक परमेश्वर छनि, बिसरा देने छथि। भीड़ में तऽ बड कम लोग छथि जे परमेश्वरक अपन काजक लेल जिम्मेदार मानैत छथि। ध्यान दियौक, भीड़ में तऽ बड कम लोक एहन छथि जे परमेश्वरक अपन काजक लेल जिम्मेदार मानैत छथि आ हुनका धन्यवाद दैत छनि कि हे प्रभु, अहाँ हमरा जिंदगी में नीक काज कयलहुँ। बहुत बेर मनुख स्वयं के बहुत बेसी शक्तिशाली आ बुधियार बुझनाइ आरंभ कऽ दैत छथि। परमेश्वर तऽ बड बढ़िया और बड दयालु छथि। एहिके बादो हमरा सब खोजबीन छी, अर्थात हमरा लोकनि एहि सबटा बातक के खोजबीन कऽ रहल छी, किएक तऽ छोट समाज तकलीफ में अछि। ओ सब खाली प्रत्याशित आ प्रयत्नशील अलगाव के लऽ कऽ आगाँ बढ़ैत छथि जे मनुख के मनुख सँ खिन्नता पैदा कऽ दैत अछि। किएक तऽ हुनक मजदूरी जहन हुनका नहि भेटतनि तऽ निश्चित रूपेण मनुखक मन में मनुखक प्रति खिन्नता पैदा भऽ जेतैक। परमेश्वर सँ ई बातक हमरा लोकनि सीख रहल छी, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल एहि बातक समर्थन करैत अछि, किएक तऽ एहि तरहक बहुत बातचीत आजुक दिन में होइत अछि। आउ साथे साथे चलब, आउ एक शब्दक रूप में साथे चलब। आवश्यकता अछि कि आउ एहि काजक एक समूहक लोकक होयबाक लेल करबाक अछि, अर्थात एकटा समूह बना कऽ एहि काजक करबाक अछि। ई बात सामाजिक काजक दिस इशारा कऽ रहल अछि, किएक तऽ जहन अगुआ नहि रहत तहन सामाजिक काज सामूहिक रूपे नहि भऽ सकैछ। सब गोटे के दया के भाव, सब गोटे के हृदय में मनुखक प्रति दया रखबाक जरूरत अछि, किएक तऽ हमरा सभक लग में नहि तऽ पिता छथि आर नहि तऽ पिता के सामर्थ्य छनि। अहाँ जानैत छी किएक? किएक तऽ हमरा सब परमेश्वरक छोड़ि देने छी। परमेश्वर इसराइल सँ कहलनि, अहाँक लग में शांति नहि अछि आर अहाँक बीच में विभाजन अछि। निश्चित रूपेण हमरा सभक जीव में हर प्रकारक के विभाजन देखल जाइत अछि। श्रोता मित्र, जँ अहाँ आजू के समाजक विश्लेषण करबेक, संसार में अहाँ कतौ चलि जाउ, कोनो देश में चलि जाउ, कोनो प्रांत में चलि जाउ, अहाँ देखब कि निश्चित रूपेण हुनका सभक बीच में, हमरा सभक बीच में हर प्रकारक के विभाजन विद्यमान अछि। ई तऽ वास्तव में युद्ध के दिस इशारा करैत अछि। सभक लग में संघर्ष और चित्कार छनि आ जतेक राज आ राजनीतिज्ञ हमरा सभक बीच में छथि हुनको सभक लग में एकता नहि छनि। ओ सोचैत छथि जे वएह नीक छथि वा ओ सोचैत छथि कि हम नीक छी। समस्या के जड़ अहीम अछि। जँ मनुख मानवतावादी सिद्धांतक लऽ कऽ चलतैथ तऽ समाधान बड़ आसान से भऽ जेतैक। किएक तऽ मनुख सोचैत छथि कि सब किछु बटोरि कऽ हम अपने घर में लऽ आनी, दोसराक लेल किछु नहि छोड़िएक, तहन समाधान कोना निकसत। जेना कि हम आरंभ में अहाँ से बाजने छलहुँ हेँ एक बेर कि पवित्र पोथी बाइबिल एकटा बहुत बेसी बड पैघ क्रांतिकारी पोथी थिक। समाधान एहिठाम सब तरहक देवल गेल अछि। अर्थात पवित्र पोथी बाइबिल में परमेश्वर समस्या मनुख जाति के समस्या के समाधान कऽ देने छथि। यशायाक पोथी तकर 57 अध्याय आ तकर 21 पद में हमरा लोकनि देखैत छी कि दुष्टक लेल शांति नहि अछि। ध्यान दियौक, दुष्ट लोकक लेल शांति नहि अछि। हमर परमेश्वर के यह वचन छनि। यशायाक पोथी तकर 57 अध्याय आ तकर 21 पद एहि बातक कहैत अछि। उत्तर ई अछि, हमरा सभक पुनः परमेश्वरक तस्वीर में आ हुनक नजीकी में अयबाक अछि वा हुनका नजीकी में स्वयं के अनबाक अछि। हमरा सभक तऽ हुनका लग में धौग के जेबाक अछि, मुदा हम एहि प्रजा के एहि वाचनो सँ बचा नेने छी। एहन बर्ताव नहि करब जेना कि पहिने के दिन में करैत छलाह। सेना के यहोवा के यह वाणी छनि। जकरियाक पोथी तकर 8 अध्याय आ तकर 11 पद एहि बातक कहैत अछि। परमेश्वर कहैत छै जे हम अहाँके नहि चाहैत छी जे ओ जेहन पूर्व में छलाह नहि और रहत। हम अहाँके दासत्व में पठेलहुँ हैं, मुदा हम अहाँके आशीष देबऽ जा रहल छी, किएक तऽ हम शांति के कालक उपजा अर्थात दाखलता फरल करत रहत। अर्थात दाखलता फरल करत, धरती अपन उपजा के उपजावल करत और सरंग सँ ओस खसल करतेक, किएक तऽ हम अपन एहि प्रजा के बचा के लोकक एहि सभक अधिकारी बना देबनि। एहि बातक अहाँ देख सकैत छी जकरियाक पोथी तकर 8 अध्याय आ तकर 12 पद में। परमेश्वर ओहि देशक के अंदर में कनेक कालक लेल समृद्धि आबि गेल रहैक आ महान न्याय ओहि सब लोकक ऊपर आबि गेल रहतैक। आ जहन यशाया के छोड़ि देलनि तहन हमरा लोकनि देखै छी कि तीतुस यरूशलेमक बर्बाद कऽ देतैक आ यरूशलेमक बर्बाद कऽ देलनि आ ओ लोकक बिखरा दैत रहैक आर ओ सब रोमी साम्राज्यक तकरा बाद आनि देतैक आर ओ अपना आपके सम्हारि कऽ आनने छलाह आर ओ सब परमेश्वरक वचन सँ ऊपर स्वयं के कऽ नेने रहैत। हमरा लोकनि एहि बातक पवित्र पोथी सँ सीखै छी। हे यहूदाक घराना आर इसराइलक घराना, जाहि तरह जाइत जाइतक बीच में ओ सराफक कारण छलहुँ हैं, ओहि तरह हम अहाँक उद्धार करब और अहाँक आशीषक कारण होयब। एतद अहाँ नहि डेराउ आ नहि अहाँक हाथ ढिल्ला भऽ जायक। जकरियाक पोथी तकर 8 अध्याय आ तकर 13 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। आ जाहि काल में हम लिखैत छलहुँ हैं, ओहि काल में इसराइलीक ऊपर लोक अंगुरी उठाबैत छलाह आ व्यवहारिक रूप में संपूर्ण यूरोप तेलक अव्यवस्था के कारणे ई सब कऽ रहल छलाह आ ओ सब ई पाबि रहल छलाह जे कोनो तेलक व्यवस्थाक ऊपर नियंत्रण कयल जायक। आर ई तऽ बड़ दुखक व्यवस्था छल। ओ तऽ स्पष्ट अर्थात राष्ट्रक बीच में सराफक कारण बनि गेल रहैक आ पुनः ओ उत्तरवादी भऽ कऽ एहि तरहक समस्याक जन्म दऽ दैत छलाह जे गैर यहूदी बातक जन्म अर्थात जे बात गैर यहूदी वादक जन्म दऽ दैत छलैक। यह बात पुनः संपूर्ण विश्व में जन्म लऽ लेने रहैत। हमरा लोकनि एहि बातक बड़ स्पष्टताक साथ पवित्र पोथी सँ सीख रहल छी। परमेश्वर कहैत छथि जे हम जहन हुनका सभक बचौलियनि और घुरा कऽ बचा कऽ भूमि पर लऽ आनलियनि तऽ ओ सब ओहि काल में संसारक लेल आशीषक कारण ठहरलाह। हम विश्वास करैत छी जे संपूर्ण देशक लेल आ समस्त देशक लेल इसराइली राष्ट्र पुरोहित राष्ट्रक रहैत अर्थात पुरोहितक राष्ट्र ठहरताह। ओ सब परमेश्वर और गैर यहूदी राष्ट्रक बीच में बीचमानक काजक रूप में काज करताह अर्थात बीचमानी के रूप में उपस्थित रहता, जे बात सहस्राब्दी के राष्ट्र में ठाढ़ रहतेक। किएक तऽ सेना के यहोवा एना कहैत छथि, जाहि तरह अहाँ के पुरखा हमरा ऋष उठौने छलाह तहन हम हुनक हानि करबाक लेल ठान नेने छलहुँ हेँ आर पुनः नहि पछतेलहुँ। जकरियाक पोथी 8 अध्याय तकर 14 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। किएक तऽ सेनाक यहोवा एना कहैत छथि, ध्यान दियौक, ई कथन कोना स्थापित भेल जेना कि हम अहाँक दंड देबाक लेल विचार केने छलहुँ हेँ आ जहन अहाँक पुरखा हमरा ऊपर कुड़कुड़ायल छलाह, एना यहोवा कहैत छथि, ओ सब अपन मनोक नहि फिरौलाह। दोसर शब्द में परमेश्वर कहैत छथि कि हम अपन मनोक ओहि बातक लेल नहि बदललहुँ हेँ। एहि प्रकोष्ठ में हमरा सब की देख रहल छी बा की देखऽ जा रहल छी। जहन परमेश्वर यरूशलेम के एहि धरती के राजधानी बनाबे जा रहल छथि, परमेश्वर कहैत छथि जे हमरा कोनो उम्हर उम्हर जेबाक उद्देश्य नहि अछि। एहि काल सँ लऽ कऽ ओहि बातक बाजि रहल छथि। ओ एहि बातक अपन अनंत शर्मा हृदय में सामर्थ्य के साथ बताक अनुसार आगाँ लऽ जा रहल छथि आ अत्यंत अनुग्रह सँ ओहि बातक कऽ रहल छथि। हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर हर बात के देखैत छथि, बुझैत छथि आ तकरा बाद करैत छथिन। रोमियोक लिखैत छथिन, अर्थात रोमियोक लिखैत पवित्र पौलुस एना बाजि रहल छथि, रोमियो पोथी 9 अध्याय तकर 15 पद आ 16 पद में, किएक तऽ ओ मूसा सँ कहैत छथि कि हम जकरा ऊपर दया करऽ चाहैत छी तकरे ऊपर दया करब आ जकरा ऊपर कृपा करऽ चाहैत छी हुनके ऊपर कृपा करब। एतद नहि तऽ चाहऽ वला के आ नहि धोग के आबऽ वला के, मुदा दया करऽ वला के परमेश्वर कथा चाहैत छथि बा हुनका सँ कथा करतैत। एहि बातक अहाँ देख सकैत छी रोमियो पोथी तकर 9 अध्याय 15 आ 16 पद में। मूसा जाके प्रार्थना कयलाह जे ओ इजरायली के नाश नहि करतैथ कि नहि। परमेश्वर एहि परिप्रेक्ष्य में बजलाह, हम अहाँके सुन रहल छी मूसा, मुदा अहाँके एहि द्वारे नहि सुनऽ जा रहल छी जे हम मूसा थिकहुँ है, मुदा हम तऽ हुनके ऊपर दया करब जिनका ऊपर हम दया करऽ चाहैत छी बा दया करऽ चाहब। हमर मित्रवर, हमरा सब पौलुसक ओहि विधाक बट परिस्थिति अनुसार देखैत छियनि। प्रेरितक संगे ओ बाजि सकैत छलहुँ हेँ, किएक तऽ हम वएह छी। हे प्रभुक अनुग्रह के कारणे हमरा लोकनि जीवित छी। दोसर शब्द में ओ प्रभुक अनुग्रह अपन लोकक लेल चाहैत छलाह। श्रोता मित्र, कलीसिया की काज अछि कि ओ अपन लोकक लेल अनुग्रह के हेतु प्रभु सँ प्रार्थना करैत। एहि तरह हम एहि दिन में यरूशलेम और यहूदा के घराना के भलाई करबाक लेल ठान लेलहुँ हेँ। एतद अहाँ नहि डेरायब। जकरिया पोथी 8 अध्याय तकर 15 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। परमेश्वर ओहि लोक सब सँ बाजि रहल छथि जे एहि द्वारे नहि भेल जे अहाँ विधि विधान और अनुष्ठान कयने छलहुँ बा अहाँ विधि विधानक छोड़ि देने छलहुँ हेँ आ ई करू बा नहि करू, मुदा हम अपन अनुग्रह देखा रहलहुँ हेँ। मुदा ई एहि बातक अंत नहि अछि। ई तऽ आशीषक बड कम काल अछि। परमेश्वर तऽ शताब्दी अर्थात दर शताब्दी देखैत एहि बातक आयल छथि आ करैत आयल छथि। दिन आबि रहल अछि जहन हम और अहाँक संगे कथा करब। एहिठाम परमेश्वर इसरायली सँ वाचा बान्हि रहल छथि कि दिन आबि रहल अछि, अर्थात दिन आबि रहल अछि जहन हम अहाँक संगे कथा करब। ई सहस्राब्दी के राजक दिस इशारा अछि। ओ तऽ सहस्राब्दी के कालक दिस देख रहल छथि। अब सुनियौ जे परमेश्वर आगाँ की कहै छथि। आ जे जे काज अहाँके करबाक चाही ओ तऽ ई सब अछि। एक दोसर गोटेक संगे सत बाजल करब, अपन कचहरी सबमे सतक और मेल मिलापक नीतिक न्याय करब। जकरिया पोथी 8 अध्याय तकर 16 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। ई तऽ ओ सबटा बात अछि जे हमरा सभक करबाक चाही। कि अहाँ प्रभु यीशु मसीह के अपन उद्धारकर्ता के रूप में ग्रहण कयलहुँ हेँ? आ तकरा बाद की अहाँ अनुग्रह और दया में बाजऽ वाला गेलहुँ हेँ? अर्थात की अहाँ अनुग्रह और दया में बजावल गेलहुँ हेँ? ओ कहैत छथि, आ जँ अहाँ हमरा सँ प्रेम करैत छी तहन हमर आज्ञा के सेहो मानब। ध्यान दियौ, परमेश्वर की बाजि रहल छथि कि जँ अहाँ हमरा सँ प्रेम करैत छी तहन हमर आज्ञा के सेहो मानब। यूहन्ना रचित सुसमाचार तकर 14 अध्याय आ तकर 15 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। आ जँ अहाँ हुनका सँ प्रेम करैत छी तऽ हुनक आज्ञा के मानब बा मानल करब। अहाँ हुनक आज्ञा के एहि द्वारा नहि मानैत छी जे अहाँ बचावल जायब, मुदा अहाँ तऽ हुनक अनुग्रह सँ बचावल जा चुकलहुँ हेँ। हुनक अनुग्रह और दया अहाँक जिंदगीक आज्ञाकारिता अहाँक उद्धार में किछु नहि जोड़ता। कि एक तऽ ई बात परमेश्वरक दिस सँ अहाँक जिंदगी में भेल अछि। सब केओ अपन पड़ोसी सँ सत बाजैक। हमरा सभक दिन में तऽ झूठ सब ठाम स्वीकार कयल जाइत अछि। आजुक युग में वाणिज्य सच्चाई पर नहि चलैत अछि। सरकार सत बाजि कऽ नहि टिक सकैत अछि। एहिसँ कोनो फर्क नहि पड़ैत अछि जे अहाँ कोन पार्टी सँ गप कऽ रहल छी वा कोन पार्टी के दिस अहाँ स्वयं के अपन मत दऽ रहल छी। ई बताओल गेल अछि जे जिंदगी के प्रत्येक प्रभाग में आजुक युग में, जाहि युग में अहाँ वा हम जीवित छी, संपूर्ण धरती पर, संपूर्ण संसार में झूठ बहुत बेसी अपन जाल फैला चुकल अछि। आजुक युग में झूठ चलैत अछि। सोच गप में अपन डौढ़ी पर सत आ शांति के महिमा के देखियौक। फाटक तऽ ओहि खाल में ओते होइत रहैक जतऽ न्यायक कचहरी होइत छल। आजुक दिन में तऽ बहुत लोग कचहरी में जाकर सेहो झूठ बाजैत छलाह वा बाजैत छथि। आ जहन ओ क्रिया अर्थात जहन ओ क्रिया खा कऽ किछु बाजैत छथि, एहिके बादो ओ झूठे बाजैत छथि। एहिठाम अहाँ देखै छी कि सत्य सँ न्याय करियौक। जहन ओ एहिठाम कथा कऽ रहल छथि जे न्याय के प्रक्रिया अछि, तकरो विषय मे बाजि रहल छथिन। अहाँ बा हम न्याय करऽ जा रहल छी। आब सवाल ई अछि जे हमरा सब सत्य सँ बा असत्य सँ न्याय कऽ रहलहुँ हेँ, ई विचार करबाक अछि। हमरा सब सत्य पर आधारित न्याय कऽ रहल छी बा असत्य पर आधारित न्याय कऽ रहलहुँ हेँ। हमरा सभक मुदा न्याय तऽ करबाक अछि, जेनाकि आजुक परिप्रेक्ष्य में, एहि परिदृश्य में एहि बातक हमरा लोकनि देखै छी। आब मोन में किछु ई तऽ बताबैत अछि जे अहाँक मतलब की अछि, अहाँक न्याय करबाक मंतव्य की अछि, आर अपन अपन मोन में एक दूसराक हानिक कल्पना नहि करब आर झूठा शपथ सँ प्रीति नहि राखब, किएक तऽ ई सब काज सँ हम घृणा करैत छी, यहोवा के वाणी छनि। जकरियाक पोथी तकर 8 अध्याय आ तकर 17 पद एहि बातक कहैत अछि। और अहाँ में से जे केओ अपन पड़ोसीक संगे प्रीति वा घृणा राखैत छी, ई अहाँक मोन में पहिनहिए सँ कल्पना सँ आबैत अछि, किएक तऽ मनुख आजुक युग में बहुत अनेहेर कल्पना कऽ कऽ के जीवित रहैत छथि। एकर अर्थ ई भेल जे अपन पड़ोसी के कोनो बातक अपन नीक विधा में अहाँ नहि देखैत छी, अर्थात देखबाक इच्छा सेहो नहि राखैत छी जे उचित गप नहि भेल, आ झूठा गवाही सँ प्रीति नहि राखब, ई सबटा बात सँ हम घृणा करैत छी, प्रभु यहोवा यह कहैत छथि। स्मरण राखब, युग कोनो कियाक नहि रहैक, परमेश्वर कहियो असत्य सँ, झूठ सँ, पाप सँ समझौता नहि करता। एहिठाम पुनः जकरिया 10 आज्ञाक दिस इशारा कऽ रहल छथि। 10 आज्ञा बताबैत अछि जे परमेश्वर किछु बात सँ घृणा करैत छथि। ई सब आज्ञाक हमरा सभक बचेबाक लेल नहि देवल गेल अछि, मुदा ई तऽ बताबैत अछि जे परमेश्वर किछु बात सँ घृणा करैत छथि। ओ सब देवल गेल अछि जे हमरा सभक परमेश्वरक दिस फिरबाक अछि। हमरा सभक लगमे ई सबटा कथा और विहंगम अछि, ओहि महान बातक दिस इशारा अछि। परमेश्वर प्रेम थिकाह, मुदा परमेश्वर घृणा सेहो करैत छथि। हमरा बिनु किछु बात सँ घृणा केनाइ किछु बातक नहि देखा सकैछ। आ जँ सत्य सँ प्रेम करैत छी तऽ अर्थ अछि कि अहाँ झूठ सँ घृणा करैत छी। अर्थ इएह भेलैक कि जँ अहाँ सत्य सँ प्रेम करैत छी तेकर मतलब इएह भेल कि अहाँ झूठ सँ घृणा करैत छी। आ जँ अहाँ अपन धियापुता सँ प्रेम करैत छी तऽ अहाँक धियापुताक दिस सँ आबैत कथ्य वाचा सँ अहाँ घृणा राखैत छी। आवश्यक अहाँ घृणा करैत होयब। परमेश्वर झूठ बजनाइ सँ घृणा करैत छथि। परमेश्वर झूठा वाचा सँ घृणा करैत छथि। ओ एहि सबटा बात सँ घृणा करैत छथि आ जे सब बात परमेश्वरक अर्थात परमेश्वर कऽ रहल छथि। आ पुनः सेना के यहोवा की वचन हमरा लग में पहुंचल। जकरिया पोथी 8 अध्याय तकर 18 पद एहि बातक कहैत अछि। आ पुनः सेना के यहोवा की वचन हमरा लग में पहुंचल। जकरिया एहि बातक पुनः कहैत छथि। एहिठाम की दोहरावल गेल अछि। परमेश्वर ई चाहैत छथि जे अहाँ जानियोक कि जे केओ बाजने रहत ओ सबटा बातक बजलाह, अर्थात जतेक बात परमेश्वरक दिस सँ जकरियाक लग में आयल रहनि, जकरिया ओहि सबटा बातक इजरायली अपन भाई बहिनी के मध्य में दऽ देलनि, बाँटि देलनि, बाजि देलनि। सेनाक यहोवा एना कहैत छथि, 4, 5, 7 और 10 मास में जे जे उपासक दिन होइत अछि ओ सब यहूदा के घराना के लेल हर्ष और आनंद और उत्साह के पबनी के दिनक भऽ जायत। एतद आब अहाँ सत और मेल मिलाप सँ प्रीति राखू। जकरिया पोथी 8 अध्याय तकर 19 पद एहि बातक कहैत अछि। हमरा लोकनि देख रहलहुँ हँ कि परमेश्वर कोन तरह आ कोन बात सँ शुद्ध मन बला के खोजि रहल छथि। आब आजुक अध्ययन हमरा अहाँ एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रम में अहाँ से पुनः भेंट हैत। यीशु के नेह अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।